ये कोई आ गे ये मर गेली गे दैया टांग टूट गेल कोई आय बाबा बाबा ओ मर गेली आय रे। अपना मन से केला गा जेहा टांगे घर में एला गा तेहा टांगे आपस भजो बुझ गेलिए। अते टा के घर है, कतौ एगो छोटका कोना हमरा दुनू कोई के दऽ दू, ओही में हम सब गुजर कऽ लेब। हाँ के अखनी कोना मांगे छे तब टांग पसारबे, तब हक हिस्सा मांगबे, हमरा आधा के फाट मांगबे। जते देर अभी नहीं के कमन कथी रात भ जत न त घर में राख लेत। चल हम कह दै छियै अयसा नीचे रहब, ऊपर टपक के कोशिश नहीं करब। ओइसे ऊपर टपले 6 इंच छोट कर देबो, से बात याद राख ले। ये कोई आ गए ये मर गेली गे दैया टांग टूट गेल कोई आय बाबा बाबा। इनका ध्यान देवे घर टुक्की सब पर, कहीं घर में नहीं ढुक जाए। ये मर गेली गे दैया टांग टूट गेल कोई आय बाबा बाबा मर गेली ओ कोई आय कोई आय। मर गेली हो बाबा हो बाबा बाबा हमर कनकनाया कोती ताकै छै, हमर टांग टूटि गेल उतारा ना मरना मैं जीवना ओ बाबू। माँ टेंशन नहीं करो, ठीक भ जेतै, हम अहाँके हॉस्पिटल लऽ उठाबा ना ओ बाबू ओ बाबा। केना केना गिर पड़लियै? उतरे चलिए त गिर पड़लियै। रुकना दुकान। अरे बाप रे चली ओ बाबा गिर केना बोल। अरे चल जेतै, अरे चल जेतै। ओ बाबा की भऽ गेलै? बाबा टूटि गेलै टांग। नहि टूटतै माय। बाबा आराम से टांग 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 टांग। आराम से। सिरहाना। नहीं कुछ हो तो ठीक भऽ जेतौ। माय आराम बुझाया? हाँ बाबू बुझाइ छौ। कहलियो। हाँ। पहले आराम कर। हाँ। भैया के फोन कर देलियो, भैया भौजी अबिते होतो। आ हम दुनू कोई जाइ छियो आब नीक कतऽ? से रह आँय। कतऽ जेबा? कतऽ जेबै? जे जे रह के जगह मिल जेतै, दू छाक खाय ला भऽ जेतै, और कथी चाही? कतौ रहि जेबै माय, तू खाली नीक से रहिहे। ई तोर घर न हो, हम तोर माय नहीं छियौ। आइ से घर में छोड़ के जइबे? रे माय, तू हमरा जन्म देने छै, अब हम तोरा से लड़ाई झगड़ा करू ओहि घर में रहे के लागी? तू टेंशन नहीं ले, हम कतौ रहबे ना तऽ नीके से रहबो, तू खाली नीक से रहिए। रे बौआ, हम बुझै छियै सब बात, लेकिन समाज, जाति, कर कुटुम्ब, छोट जाति से बलू बियाह कर लेले, ओ ताना मारते, ओहिके डर से हम तोरा एहन एहन बात कहलियौ। बौआ, ओ डर हमरा नहि रहते तोरा हम कथू नहि कहितियौ। आब हमरे गलती भऽ गेलो, तू हमरा माफ कऽ दे आ कतौक नहि जो, अहिए रह। हम जानै छी हमर पुतोहु बड सुन्दर है, संस्कारी है, एकरामे कुटि कुटि के आचार विचार भरल है, है छोट जाइत लेकिन एकरामे बड विचार है, बड निमन हमर पुतोहु होब। बेटा, कतौक नहि जो। जाति पाति तऽ यही जान छुट्टी अबै छै, भगवान थोड़े ने छुट्टी अबै छै। रहि गेली गरीब अमीर, अमीरो रहै छै से गरीब भऽ जाइ छै आ गरीब अमीर भऽ जाइ छै, ओ भगवान के हाथ मे है। बेटा, तू कतुक नहि जो हमरा छोड़ि कऽ। कनिया, तू कैला भुइया में बैठल छा? ऊपर आओ, अब हमरा ला आओ। भगवान दोनों के जोड़ी सलामत रहते। हे भगवान ईश्वर जी, हमर बेटा पुतोह निमन रहे। तोरा हम बड्ड बात कहलियो, बड्ड दिल दुखा देलियो, ओहिके लागे हमरा माफ कऽ दा बेटा। तोहूँ। आँय, केहन बात बजै छी अहाँके? कोनो बात के हमरा बुरा नहि लागल है। हम बुझै छियै कि अहाँ गाँव समाज कर कुटुम्ब के ताना सह दुआरे ओना बजली, लेकिन अपना परिवार में जब मिल कर रहबै तऽ टोला समाज के लोक नीको करबै तैयो हंसतै, खराब करबै तैयो हंसतै। तऽ ओकरा सबके बारे में नहि सोचू। आ हमरा अहाँके कोनो बात के ओहन मन में दुख नहि लागल हबऽ। आब जे कहै छै से कह दह, आब हम सुनि लेबै सबके बात। आदमी सब एके बराबर होई, कोई छोट बड़का नहीं होई। माय, तू आराम कर। तू चाहै छै ने कि हमर बेटा पुतोह एहि घर से कतौ नहि जाय? नहि। तऽ ले, नहि जेबो कतौ। नहि जाओ, जाओ, खाना उना बनाबऽ, खबो।